एखन देख रहल छी अहाँ सब हिटलर दीवाना के मैथिली कॉमेडी एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करब नमस्कार देखै छियै घास तास के काटै छै ओकरा जे छै से सब दिना घास तास काटैमे पड़ि गेलै हन मकइ तकइके तोड़ि ताड़ि देलकै हन अखनिए देखै छियै के सब घास काटैए ए धिया पुता सब के सब छै गे हँ एकर मार केना खसतै तोरा आर के जे घास काटै लए चलाबै छियै मकइ तकइ के तोड़ि दै छी हँ हँ अरे के सब छै घास उतार रखने हे के छै गे हँ के सब छै है के सब छै रे अरे अरे बजै छै केन रे घास तास रखल छै आ एको बेर बजै नहि छै ए ए धिया पुता सब के सब छै एहिमे के सब छै नहि देखली आ जब हेतै ने तऽ डंटा जब लगतै ने तऽ मोन ठंडा भए जेतै तुरते बुझलियै ने हँ नहि ओकरा बुझा पड़ै रे के छै रे चल रे लागै छै कि ओनही छुप गेलै हन बढ़िया कॉमेडी बनतै धिया पुता कानै छै बड़ घुरबे करा घुरबे हाँ हो रे घास काटे लेबो करबी लेबो करबी हाँ कह दै छियौ जाइ छियौ घर पर कहै लए तोरा माय बाप के घास काटे लए आबै छी मकइ तोड़ि दै छी तू सब बुझलियै ने लागै छै ओतऽ लोक सब देखा छै जाइ छियै कहबै हमे ई कतौका धिया पुता रहियै कोन टोला के रहियै सब मकइ के बर्बाद कए देलकै हन ई धिया पुता जे घास काटै छै अहाँ सब भरि दिन जे खेतमे बैठल रहै छियै से केकर धिया पुता सब छियै यौ धिया पुता के गार्जियन के कहियो ने किया गेलै धिया पुता सब मकई काटे ले अरे धिया पुता जे कोन टोला के छियै से बतेबै ने कोने महा भागल छै अरे एने माथे भागलै हन दक्षिण माथे एने माथे तब उ तो भागपुर भगवानपुर के हाथ भगवानपुर के भगवानपुर के लोग ओने से ना चल एतै हैं एते ने तऽ लागै यहाँ लग पास के रहे यहाँ सब झूठ बोलै छी ना ना झूठ नहीं बोलै छी झूठ नहि बोलै छी तऽ ठीक छै जकर धिया पुता हेतै ओकरा आनि के समझा देबै घरमे गार्जियन के मकई के कते के तोड़ फाड़ि देलकै हन ठीक छै जाइ छी हमसब घर पर ने तऽ धिया पुता वाला सब कहबै कहलियै रुक रुक तऽ झूठे से काने लगलै आँय? मारलियै नहि ने यौ नहि यौ मारबै कथी लए से तऽ जाइ छियै पुछबै ने से एखनियो जाके पुछि लियौ एबै धिया पुता से हँ ई सब जा हम पंजाबमे रहलियै ताम हमर सब भैंस आ गाय दुबरा गेलै हन एको टाके देह पर मांस नहि छै आ जहियासँ हम एलियै हन पंजाबसँ तहियासँ हमरा भैंसके एक लीटर दूध बढ़ि गेलै करबै की अबरी तऽ लारो पुआर नहि भेलै आ किनैत किनैत सेहो थाकि गेलियै घनश्यामपुरसँ लाबलियै एक टला इलार तैयो जे छै ओरा गेलै पालीसँ लाबने छलियै पुबरिया सुपौल तरफसँ लाबने रहियै सहरसा तरफसँ सेहो लार सब सटि गेलै आब करबै की अभी तऽ मकइ देखै छियै चाँप आरमे बड़ छै आइ चारि पाँच दिनसँ मकइ जे छै दू पदा खिबै छियै चोराके तऽ दूध बढ़ै छै आइ देखै छियै ओहि खेतमे आइ गिरहतवा लगै छै आइ देखै छियै धियापुताके किछु कहलकै हन आइ गिरहतवा आयल छै लगै छै आइ हम जे छै जब तक ओ गिरहतवा जेतै नहि तब तक आइ काटबै नहि घास आर एते दिनसँ काटलियै देखबे नहि करलकै आइ कहूँ देख ले हम एतऽ तऽ आइ बैठै छियै झूठेसँ ता हम एहिठिना छै दू मुट्ठी अथी आर काटि लै छियै दुभिया तुभिया काटि लै छियै दूध हेतै आ कनि मकइ जे छै दू पाँच धए देबै काटि कऽ मकइ कोनो कमी छै छुछे मकइए छै बाहरमे देखियौ तऽ ठीके छै ता दुभिये हम काटि लै छियै गिरतबा थोड़े देखतै लगै छै आब गिरहतबा शायद चलि गेलै हन आब अन्हार भए गेलै हन लगै छै आब पक्का गिरहत चलि गेलै हन छिट्टा की करियै छिट्टाके कपार पर लियै कि छिट्टाके हम एतै राखि दियै नहि छिट्टो लए लै छियै ओना देख जेतै छिट्टाके छै मकइमे राखि दै छियै छिट्टाके मकइमे राखि दै छियै ओनेसँ मकइके पाजा लए कऽ निकलबै ने तब इहो छिट्टाके छै साथमे लए लेबै गमछी देखी कते एतै ठीक से जाइ छियै आब मकइमे नहि नहि छै गिरहत गिरहतवा तऽ चलिए गेलै। आब 2 पाँच हम मकइ काटि लै छियै एहिमे घुसि कऽ। देखै छियै जे छै से मकइ कोइ काटबो करै छै। मकइ बीचमे बड़ मकइ कटलै हन, लागै तऽ छै मकइ हिलै छै, मकइ हिलै छै। देखियै हम कनि छुपके इकलबो करै छै पादा लए के। आरो बोए लागै छै गिरहतवा आबि गेलै। हम की करियै, मकइ लियै कि छोड़ि दियै? आब तऽ लागै छै गिरहतवा आबि गेलै हन, से तऽ हम चुपेचाप डेगे डेगा भागनाइ शुरू करबै। आब हमरा भागै लए दे। ओहिसँ गिरहतवा चलि गेलो, मकइ तकइ छोड़ि छी, नहि तऽ पकड़ा जाय पड़ै, पकड़ा जायब तऽ हमरा गिरहतवा छोड़तै नहि। भागै लए दे। रौ रौ अरे भाई, रो हम नहीं रो, रो भाई हम नहीं रो, रो भाई हम नहीं रे, रो भाई हम नहीं रे, सब दिना मकइ हमर रो भाई हम नहीं रे, हमरा मारे दो रे हम नहीं रे। अरे भाई चोर नहीं रे, चोर सब नहीं रे, दिना मकइ काटि लेला हन। रो भाई हम चाह दू, हाँ? हम झाड़ा सब फिर दिना लिया मकइ लिए, काटि लेला हन तू। अरे झाड़ा फिर लिया लिए, झाड़ा फिर हमरा तू सिखबै छै रे, अरे झाड़ा फिर सिखबै छै रे। हाँ, झाड़ा सब ले मकइ गेलै। तू काटि काटि ले जा रहे। अरे साठे बने छै लोग सब रहे तऽ अरे कहि तू तऽ रही बाहर में रहे, तू तोही मकइ हमर काटि रहलियै रे। ए 4 दिन हमरा भए गेलै, 4 दिना भरि, 4 दिन से देखै छियै मकइ काटै। तऽ 4 दिन हमरा झाड़ा फिर लिया लिए, झाड़ा फिरल देखै छी डिब्बा हमहूँ रखने, तब तोरा हम रसलियो हन। हम तऽ कहलियै धिया पुता घास काटि के रखने छै। धिया पुता हमे मकइ नहि काटलियै हन, नहि काटली हन, नहि नहि काटलियै हन। पंचायती बैठेबो हम। ए तू की गालबा की ए तू पंचायती बैठेबो, हे, तू हमरा धक्का मारै। तू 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 पंचायती बैठेबो। अरे बुढ़ ले तू पंचायती बैठेबो हमरा पर। अरे पंचायती बैठेबो हमरा पर। तारा है, पंचायती बैठेबो। तारा है। भैंस का दूध खाइ रहल छियै, भैंस का दूध खाइ रहल छियै, भैंस का दूध हम खाइ रहल छियै, भैंस का दूध खाइ रहल छियै। ई हमरा लाठी लए कऽ मारतै। हमे धारा फेरल लियै, हम धारा फेरल लियै। चोरी आ ऊपर से सीना चोरी। बाप रे बाप, गिरहते के मारि के हन ई सब। दोसर और कोई मकइ काटने हेतै हम दाइयो तक काट ये चोरी ऊपर से सीना चोरी रे। बहुते छै। अरे एक मुट्ठी पटाखी हम काट लै छियै। आ भैंस हमर 2 दिन से एगो भैंस जे छै। अरे चोरियो करै छै तू, सीना चोरियो करै छै। उल्टा बन, भाई तो छोड़, छोड़। उल्टा बन, जल्दी बन, उल्टा बन। आपने काटवा मकइ हो, आरो काटबो, हम चोरी करबा हो, चोरियो करै छै। हमर भैंस नहि लगै छलै, जुर्माना भैंस बिस्कर जाइ छलै तो सोचलियै 2 बजा मकइ काटि लै छौ। तोर भैंस बेच देबो। लाख रुपया जुर्माना, जुर्माना करबो। भैंस रे बचाओ। 1 लाख रुपया जुर्माना ओ भैंस हमरा बटा के देहात में देबे कल के नबरी देहात में, देहात में रे। देबे कल के देहात में। ए आप चोरी नहीं करबो। चल, ओ तऽ चोरी नहि करबिही। मकइ शुद्ध भए गेलै सब चीज। तू कहै छी चोरी नहि ए करबै। मुखिया जी और कोई लागे रहती हो। ना ना, ओहे ते पकड़े सीन पर। सब गिरा पकड़ लेलकै। चल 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 की जल्दी। करतै की नहि हो। चल जा तऽ बैठ। सब दिन इएह ठेकेदार रास्ता बचेतै एखन। पकड़ के ले चल। एकदम गुरु ठेकेदार में चल। खोल देबै। हाँ खोल दे। हम यार भैंस तेस नहीं हम गावे। जो ससुर का जाय आई भैंस। अच्छा चुप, शांत रह। मुखिया जी खोल दो। शांत मैं रह। दलका गिरतवा सब हो, यार भैंस रे पोसवा हो। भले गमछा पकड़। ले आदि हम बिल्कुल नहीं करबै। हमर मुरल की नारी क्या रे जिंदा भए जाए, हम आदि से एहन काम नहीं करबै। हमर मुरल का दादा क्या रे जिंदा भए जाए, सरिया आदि सब एहन काम नहीं करबै। हमर मुरल का है ओ के रे जिंदा ससुर के की के रे की करबै मुखिया जी? एकरा की करबै? की भेलै? नहि, एकरा पंचायती बैठेबै। पंचायती नहीं कराओ, पंचायती नहीं कराओ। हम जाना छोड़ा छै। ए गोर लग छियाओ। ओ ओ गोर लग छियाओ, हमरो बना छियाओ। पंचायती नहीं कराओ। अरे अरे सुन ना रे। ए रुकिया जी। अरे तोरा छोड़ दे, छोड़ दे, तोरा छोड़ दे। मारने जा रहल छी। तोरा छोड़ दे, अरे तोरा छोड़ दे, तोरा छोड़ दे, खिया के छोड़ दे। चल ई तऽ मुखिया नहीं मार दै छी रे। समय जाइए तो जल्दी भाग, जल्दी भाग, जल्दी भाग, भाग जल्दी, जल्दी भाग। अरे भाग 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 भाग। एहन एहन लोग चोरी करै छै। नहि नहि बाप, सुन्दर तऽ बड़ नीक छै। तब बड़ा चोरी करै छै, बढ़िया कम चोरी ऊपर से सीना ए, नहि चोरी। नहि नहि तोरे चोरेलकौ? हाँ हाँ, मकई काटल रहे 4 दिन से, आइ पकड़ेले आ हन। पकड़ा। मिथिलेश जी। अगर अहाँ सबके ई वीडियो घास काटैवला अगर नीक लागल हैत, एगो लाइक एगो शेयर कए देबै। प्रणाम, हम हिटलर दीवाना बजै छी। अगर ई मैथिली कॉमेडी अहाँ सबके नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करबै। ई कहानी अहाँ सब देखलियै जे घसकट्टा चोर पर आधारित छलै, तऽ एहन गलती केओ नहि करब। देखियौ, कोइ भी फसल लगाबै छै तऽ ओकरा बहुत मेहनत लगै छै, बड़ा मेहनतसँ ओहि फसलके उगाबै छै। अगर ओहिमे अहाँ हम जाकऽ अगर ओकर दुरुपयोग कए लै छियै तऽ ओकरा बहुत तकलीफ होइ छै। तऽ एहि लेल केओ जे छै घास कटनाइ चोरी जे छै नहि सीखू, एहन काम नहि करू। अगर कोइ गाय पोसने छी, भैंस पोसने छी या बकरी पोसने छी तऽ अपना क्षमता अनुकूल पोसू आ ककरो जे छै विदत नहि करियौ। हम सविनय अहाँ सबसँ विनती कऽ रहल छी। हम हिटलर दीवाना, हमरा तरफसँ अहाँ सबके कोटि कोटि प्रणाम और नमस्कार। जय हिंद, जय मिथिला, जय भारत। जय भारत।